नमस्कार, हम छी राजेंद्र कुमार। फेरसँ एक बेर अहाँ सबके स्वागत करै छी। एखन हमरा सबके समक्ष एलजेपी के जे एमएलसी छथि, जी हाँ, एलजेपी के जे एमएलसी छथि नूतन सिंह, से हमरा सबके समक्ष छथि और सहरसासँ छथि, ओ दरभंगाके रिप्रेजेंट करै छथि। और हुनका सबसँ किछु गप करी आरक्षणके मुद्दा पर। चूँकि एखन जे सरकार जे छै से एनडीए के जे गवर्नमेंट छै से 10% चूँकि आरक्षण देलकैया, बहुत सारा विपक्षी जे दल छै सब तऽ एकरा जुमला कहै छै, लेकिन आओर किछु गप करी एहि सन्दर्भमे। मैम, बहुत बहुत स्वागत अछि अहाँके मिथिला मिरर। सबसे पहिले तऽ अहाँके नव वर्षके बहुत बहुत बधाई। और देखियौ, आइ हमर पार्टी ऑफिसमे भी पीसी भेलै, एकर मेन मुद्दा रहै आरक्षण। तऽ गरीब सवर्णके जे 10% आरक्षण मिलैए, एहिमे बड़ा सराहनीय कदम रहलैए अपन एनडीए के सरकारके, प्रधानमंत्री जीके। और एकर हम बहुत बहुत ई करै छी, स्वागत करै छी। कियाकि जहाँ जीरो रहै, किछो नहि रहै, वहाँ पर अगर 10% भेलै तऽ बहुत भेलै। लेकिन कहै छै ने कि कोनो चीजके उत्थानमे आ पतनमे ककरो कारण रहै छै, कोनो आदमीके हाथ रहै छै। तऽ ओहिमे एहिमे उत्थानमे एकर 10% आरक्षण जे भेटलैए, एहिमे हमर पार्टीके माननीय राष्ट्रीय अध्यक्ष जीके, माननीय रामविलास पासवान जीके, युवा सांसद चिराग पासवान जीके बहुत बड़ा योगदान छै। कियाकि ई बेर बेर ये मुद्दाके उठाबै रहथिन कि सवर्ण, गरीब सवर्ण को भी आरक्षण मिलना चाहिए। आइ उनकर ई सवाल उठानाइ, एहिमे लगनाइ बहुत सराहनीय भेलै, बहुत नीक भेलै जे गरीब सवर्णके भी आरक्षण भेटलै। तऽ अगर गरीब सवर्णके भी आरक्षण भेटलैए तऽ एहिमे बहुत बड़ा योगदान जाइ छै हमर पार्टीके, हमर राष्ट्रीय नेताके। ई जे आरक्षण जे एकटा शब्द छै, चूँकि बजबाक नहि चाही, लेकिन बहुत सारा विपक्षी पार्टी हुआ होइत आ बहुत सारा जे अखन गवर्नमेंटमे सेहो छथि, तऽ ओ सब जेना अहाँ मोहन भागवत जीके लऽ लिअ, वएह आरक्षणके अपोज करै छथिन। आ एखन जे छै से अहाँके एनडीए गवर्नमेंट 10% आरक्षण दऽ देलखिन, एकर बारेमे की कहबै अहाँ? देखियौ, एहिपर कोइ टीका टिप्पणी नहि। ओ की भेलै ओकर टीका टिप्पणी छोड़ि दियौ। अभी जे भेलै वर्तमानमे, ओकरा लए हमरा सबके बहुत खुश छियै और बहुत ही सराहनीय कदम छै, बहुत बहुत स्वागत करै छी हम। अहाँके तऽ विपक्षी जे दल छथि, विपक्षी जे नेता छथि, से कहै छथि जे ई एकटा जुमला छनि प्रधानमंत्री जीके। चूँकि 3 महीना बचल छनि, संसदके ई जे सत्र छलैए से तकरीबन खत्म भऽ गेलै, एकरा बाद जब बिल पासो हेतै जाकऽ सुप्रीम कोर्टमे अटकि जेतै, तऽ ई एक्जैक्टली एहिमे चाहे सवर्ण आरक्षण किया नहि, ककरो किछु भेटतै नहि। एहि सन्दर्भमे की कहब? छोड़ू ने, ई तऽ आबैवला समय बतेतै ने। विपक्षीके काम छै कहनाइ, एकरा देखैत नहि रहियौ, ओ आओर की बाजतै? ओकरा लग किछो बाते नहि छै, बाजतै की? एतने ने कहतै, आगू आगू देखैत रहियौ हेतै की। मतलब अहाँ आश्वस्त करेबै जे 10% आरक्षण जे छै से हेबे करतै? एकदम 100%, एहिमे कोइ दू राय नहि छै। अच्छा, एकटा लास्ट और अंतिम सवाल पूछब, चूँकि ओ आइ पॉलिटिकल सवाल अहाँसँ हम नहि पूछब, चूँकि आरक्षणके लऽ कऽ आइ पीसी छलैए, तऽ ओहि लऽ कऽ एकटा आओर सवाल पूछब अहाँसँ हम जे और किछु जेना बहुत सारा एहन युवा वर्गके बहुत सारा एहन संगठन छै जे अमूमन एखन ई गप कहि रहल छै जे आरक्षण जे छै से पढ़ाइमे किया नहि दियै। 60% आरक्षण, चाहे ओ शेड्यूल कास्टके होय, चाहे शेड्यूल ट्राइबके होय, चाहे जनरलके होय, चाहे कोनो कास्टके होय, तऽ हुनका जे छनि से चाहे ओ सरकारी महकमा होय, चाहे ओ प्राइवेटके स्कूल होय, चाहे जे कोनो जगह पर होय, तऽ हुनका जब पढ़ाइमे आरक्षण दियै, नहि कि नौकरीमे। एहि पर की अहाँ कहबै? अरे सब हेतै, एहिपर कहली ने कि जे आरक्षण अभी 10% मिललैए, एकर बहुत बहुत हमसब शुभकामना करै छी, हुनका धन्यवाद दै छी। आगू सब किछु हेतै, आब धीरे धीरे बातके बढ़ाबै, मेन मुद्दा जे छै ओहिपर रहू ने। चलो ठीक छै, अंतिम सवाल, 7टा 6टामे कएटा सीट एहि बेर जीतबै? अंतिम ई अंतिम किया? तऽ अंतिम तऽ हम अहाँके 100% कहै छी, हमरा 6 सीट हम जीतबै। से मतलब पूरा आश्वस्त छी जे एहि बेर 6टा? आश्वस्त छी, 6टा जीतबै। चलू ठीक छै, बहुत बहुत धन्यवाद। राजेंद्र कुमार संग राकेश दुबे, मिथिला मिरर।